दशमी बीत गेल। विभिन्न पूजा पंडाल किंबा मंदिर में स्थापित भगवतीक प्रतिमा के पवित्र नदी वा पोखरि में विसर्जित सेहो कऽ देल गेल। मुदा अपना मिथिला में एकटा एहनो विसर्जन यात्रा अछि जकर परिपाटी देश दुनिया के अपना दिस आकृष्ट करैत रहल अछि। जी, हम बात कऽ रहल छी दरभंगा जिलाक जाले स्थित जालेश्वरी भगवतीक विसर्जन यात्रा। भगवती की विदाई यात्रा अपना आप में अद्भुत अछि। सही संदर्भ में जतऽ दुर्गा जीक भसाउन में कम से कम 24 घंटाक समय लगैत अछि। चलू एहि वीडियो में भगवतीक यह अद्भुत विसर्जन यात्राक दर्शन अपने लोकनि के करबै छी। मुदा ताहि से पहिने नमस्कार। अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर स्पेशल रिपोर्ट के संग हम छी अक्षय। असल में मिथिला प्रक्षेत्रक दरभंगा जिलाक जाले स्थित जलेश्वरी मैयाक पूजा तऽ भव्य होइते अछि, मुदा ताहियोसँ बेसी भव्य आ आकर्षक होइत अछि मैयाक विसर्जन यात्रा। एहिठामक भसाओन पछिला 60 वर्षसँ श्रद्धाक संग संग आकर्षणक केंद्र बनल अछि। से एहि लेल जे एतऽ मैयाक प्रतिमाक विसर्जनमे 1-2 घंटा नहि, 28 सँ 30 घंटा धरि लगैत अछि। आश्चर्यक गप तऽ ई छै जे एहि 28 सँ 30 घंटामे मैयाक विसर्जन यात्रा मात्र 1.5 किलोमीटरक दूरी तय करैत अछि। जनतब दी जे एहि मूर्ति विसर्जन के देखबाक लेल दूर दूरसँ लोक अबैत छथि। भीड़ एहन जे चुट्टी ससरबाक दौर नहि रहैत अछि। महिला लोकनि झिझिया माथ पर राखि मैयाक विदाईमे सहभागी होइत छथि तऽ पुरुख पात लाठी घुमबैत देखल जाइ छथि। सब मैयाक भक्तिमे एना मगन रहै छथि जे कखन आ कोना ई समय बीत जाइ छै से पते नहि चलै छै। जनतब इहो जे पछिला वर्ष मूर्ति विसर्जनमे 28 घंटाक समय लागल छल तऽ तेसर वर्ष 36 घंटाक विसर्जन यात्राक बाद मूर्ति भसाओल गेल छलै। एहि बेर सेहो मोटा मोटी एतबे समय लगबाक उम्मीद छै। स्थानीय अनिल कुमार झा जनौलनि जे जतराक दिन अर्थात 24 अक्टूबर के साँझू पहर मंदिर से बहरायल मैयाक मूर्ति 25 अक्टूबर अर्थात आइ राति धरि सुखोई पोखरि में भसाओल जेबाक संभावना छै। कारण जे हो, मुदा पछिला 60 वर्षसँ जाले में चलैत आबि रहल मैयाक भसाओनक ई परंपरा अपना आप में विशेष अछि। अपने लोकनि एहिना देखैत रही मिथिला चैप्टर। कैमराक पाछासँ सहयोग कऽ रहल छथि विशाल, हम छी अक्षय। नमस्कार।